चलू आब आबि गेली पूजा वाला छै। एगो बात करैके छलै अहाँ से। कहू ने, कोन बात? कहली कि देखियौ, शादी बियाहके लिए बड्ड बढ़िआँ, लेकिन कहियो अहाँ नशा नहि करब। पहिले हम करै छलियै, करै छलियै, बुझलियै ने? लेकिन आब अहाँ हमर जिन्दगीमे एलियै ने, अहाँ जेहे कहबै, जेहने कहबै रहै, हम तेहने रहब। हाँ, तऽ कहले कि नशा पानी जे करऽ लगे है ने मर्द मानुख, तऽ महिलाके इज्जत नहि करऽ लगे है, ताहि खातिर कहली। अहाँ टेंशन नहि करू, अहाँके हम रानी बना कऽ राखब। भले हम दुखमे रहि जायब, लेकिन अहाँके जिन्दगीमे कहियो दुख नहि हम आबऽ देब। देखियौ, दुख सुखके बात नहि है, दुख सुख तऽ जिन्दगीमे आबिते रहै छै, लेकिन एक दोसरके साथ जे रहै छै ने, तऽ केहनो परिस्थिति काटि लै छै लोक। अहाँ टेंशन नहि करू, जेहने हमरा पर भरोसा कऽ कऽ अहाँ एलियै ने, तेहने अहाँके भरोसा नहि टूटऽ देब। रहि गेलै बात घरमे एगो हमर बेटा है, लेकिन हमरा पर एते उम्मीद के लिए, अहाँ विश्वास के लिए, हमर घरमे लड़का होते हुए भी अहाँ शादी कऽ के लिए, तेहने अहाँके सब दिन उम्मीद के हम ध्यान रख। ठीक है, चलू। देखियौ, बेटा है अहाँके घरमे ने, ओहि लए दिक्कत नहि है, लेकिन अहाँ खाली नशा नहि करबै ने, तऽ सब कुछ ठीक रहतै। नहि करबै, कहि देली ने। आब एलियै हम अपन जिंदगी आब नया तरीका से जी। चलू। चल। कखनी आते पप्पा मायके लऽ कऽ? ओते देर से छी दूरा पर बैठल, अयबो नहि करलै। मन छत पर गाड़िया देखऽ लागि। अथी करू बैठल रहतै। खुश रह। हाँ, कथी भेला? रो छोरा, बड़ खुश बुझाइ छी हमरा। कथी होत? सुनलियो बाप बियाह करऽ गेल ह। हाँ, गेली है बियाह कर, अभी ओकरे इंतजार में छी हमहूँ बैठल। इंतजार करै छै, जेना बुझाइ अपने माय रहतो तेनाहिते खुश बुझाइ छै। हो, हमर बाबू बियाह कऽ के अभी तऽ हमरे माय नहीं होतै कि तोहर माय होतो? मारबो सारे के थप्पड़। हमर माय के ले होतो, तोहर माय होतो? जा ना तऽ अकेले हो तऽ बकवास करी जा। मारबो सारे के अथी कि ना। तू माय मारलो अकेला। मारियो ना। कोनो चीज पूछै छै तऽ उल्टा बोल के बजै छी। एक थप्पड़ मारब तऽ सुताइए जायब। अब किछे देर में पहुँच जेबै, टेंशन नहि राखू। बेसी दूरी है घर की? नहि, आबि गेल। कथी देखै छी रे? कथी चकवा रहल छी? कतऽ बियाह कऽ लेल है एना? आकाश में केलिए आ धब धबर गिरलिए, दिमाग नहीं है। कतऽ बियाह केलिए? आय हो, कुमारे लड़की से बियाह केलक कि ककरो मुँह भगा के लऽ एल हगा? यौ, कैले माथा खराब करै छै आँय? तोरा बुझाइ छौ कथी हमर पसंद एते खराब है? हम बूढ़ छियै, एकर मतलब कथी? तोरे मौसी छौ जो। हौ, पूछि देलियै तऽ तोरा केला दिक लागि गेला? जेहन से आब बजै छै। तऽ दिक नहि लगतै आँय? पूछऽ वाला बात पूछै छलियै लोक, ओकरा सामने मे छी आ तब पूछै छी कुमार छलै कि बियाहल छलै। तो हमरा बादो मे पूछि सकै छलै ने। चलू ने। पागल कहीं के। नहि। हमर गाँव में आधा पागले मिलल, ओहि बात सबके मन में नहीं है, बुझलियै ने? पूरा गाँव में हमही टा ठीक छै, बात कि सब साल पागल। हाँ, तोरे जी है सब 2 साल रुकि जेता तऽ भऽ जेतै बेटा बियाह करे वाला, आ छौंक लागल छल अपने बियाह करे लए, कहैया दोसर के पागल। अब पापा मम्मी। तो कैला गोर लगला? मम्मी तो चिन्हली तब ने गोर लगला। वो ने पूछ देलियो कंफर्म करला। भऽ गेला कंफर्म, तो सामान निकाल के आ। कैले डोटे छियै? डटे कहाँ छी, हटे छी। ना, खाली डरते रही। आब हम चलि एलियै ने, आब नहि डरतौ, नहि डटब से कहि देली। आब कहाँ कैला नहि डरबै, सफा नहि डरबै। आ कुछो पूछैयो करतो ने तऽ हमरा से पुछियो, पापा से नहि पुछियो। चल। चल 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 चल, अपने से विध व्यवहार सब करऽ पड़तै, कहू, परेशान। हे ताबे आतरी मोतरी के भुजि कऽ राख, हम अबै छियै। हे मुन्ना। अबे। हे, कतऽ चल तू? आय, ओनरे गेल छलै हम। धू, ओनरे गेल छलै। पिंगला बियाह केलकै आ भोज कर हे, खांसी काटने हे दूटा, से मालूम नहि छा? कहिया बियाह केलकै? हमरा मालूम नहि बात। आइए बियाह केलकै, आइए खांसी कटेले। वएह बनबैत बनबैत भोरे से परेशान छी हम। तऽ हमरा कहऽके चाही ने, फोन नंबर छी। अच्छा तऽ फोन ठीक है। कऽ देबै। बनबऽ नहि छलै ने, फोन लगौलियै तो आब फोन नहि लगलौ। बनबऽ बेर में नहि छलै ने, तऽ खाय बेर में पुगि जिया। ए, होते होते पुगि जेबो। तऽ कते देर में पुगबै? कई बजे तक नौटा से कहाँ ने? तू एक घंटा में ओहि लए पुग। एक घंटा में? हाँ। ठीक होते ला, एक घंटा में। हम आरो एक दू गोरा के कहि होते दै। होते। जो एक दिना कोनो चीज नहि कहैत रही लावला, सब दिना इंडिया पठाओ बजे तेल पेट्रोल एते महंगा भऽ गेलै, सब दिना फलना चीज नहि हवे तऽ चिलना चीज नहि हवे। ओ मौसा, कतऽ जाइ छह? ए, जाइ छी इंडिया सामान लाबऽ। नहि जा इंडिया, धर हेलमेट। ओ कैला एना करै छै? आ घर में घर वाली बैठ मारि कऽ धऽ देतै। भोज है से मालूम नहीं छा? कथी के भोज है? ए पिंगला बियाह क के एलिए तऽ वएह घुरती बराती के भोज दऽ रहल रिसेप्शन पार्टी है, बुझल ने? पिंगला बियाह केलकै है? हाँ। कहिया? आइए क के एलै है, आइए भोज है। भोरे से खांसी बनबै छियै, परेशान छी। ए, उ बियाह कऽ लेलकै है, ओकर बेटा छलै 2 साल के बाद बियाह करऽ वाला, ओकर दिमाग सिमाग है कि नहि कि पागल भऽ गेल है उ? हो पागल भऽ गेल है तब तऽ उ बियाह कऽ के एलै है, आ 2टा खांसी कटने तऽ हमरा तोरा तऽ भोज खाइ से मतलब छौ ने। हाँ ओइ जे करू उ। हाँ तऽ अपना सबके खाइ से मतलब है ने। सुन ना, हम छी बना सोना के चलि आयल, बुझल? हाँ। पुगा ओइले तू 1 घंटा में पुगा आ आरो 1-2 गोरा के कहने कहि देला की? ला कहि दो, हम साले घरो कहि दै छियै। हाँ, नहि जा, छोड़ि दो। ला, ला, ला। जयनगर जाके फायदा नहि है। ला। ए, भोजे भेला साँझ के। बिना तेल के केना तरकारी बनेबै? यै, यै। आँय? एना आउ ने। अबै छी। टाइम तऽ भऽ गेलै। की भेल? कहली देखियौ ने की कहै छै, तेले न है। तेल न है, केना भऽ गेलै? हाँ, केना तरकारी बनेबै? रे दिलखुश, दिलखुश रे। हाँ। कनी आ तऽ। मंगवा दिअ तब बना लेब। काकी के दुकान पर जो आ के 1 लीटर तेल दे लगा कुछ। अच्छा जाय। अरे लेकिन एगो बात, ई दीपा मंगल ना है। हाँ। जे हम मारे चले दो। मारे चलल? हाँ, अपने मन हो गया। कुछ तू नहीं कर ले? हाँ। अच्छा ठीक छै, ओकरा हम देख लेबै, जो कभी ना जाओ हाथ में निकाल लेबै तेल के छील लेते। आर कुछ फरक है देखो हम चलै छी। नहीं नहीं कुछ करे के होते, हम बना लै छी। होते छौ। My गाय, तू खसी के मांस खाइ छी? खाइ छी? चल न भोज में खसिए के मांस है, खेबी कि ने? अले चल। चल भाई चल। आई मालूम है मेरा काका नहीं चलो। हां, ये तो बियाह केलकै का दोनों। तू केने कहने चले कि ने बियाह? बिना नसल भोज हम खेबो न करै छी कहियो। अच्छा, हमो से कहने चल बोलो, पिंगला काका न बियाह केलकै का दोनों बोलो। हाँ। खसी के मांस ओ तऽ हमरा देखलिए के बियाह खसी के मांस, हां। हां। चल मालूम चलो से। नहीं चल। नहीं, हमरा सबके तऽ ओहने कहि गेल सर भोज है, भोज पुछबो केलिए तऽ कहिया आबऽ ने ओतऽ कहि देबऽ ने। हां, देखे हमरा ले घर। ए चलो चलो चलो। जा कहाँ कोई है भाई भोज के नौता दऽ देने ककरो, कोई देख छै घर में इहो सब नहीं है। बुझि गए भोज खाए ले ले कोई नहीं हो। केना भेलो भोज के नौता भऽ गेलै? बीजो। नौता देलकै ले ककरो कोई नहीं, तहु सब भोज खाए लिए। हां, हम सब भोज चल, खाए चल, छियै। देखै छी कोनो हाल चाल नहीं है। चल तऽ ऊपर देखै छी की केना रुका ना, हल्ला कर छी, कोन ठीक नीचे में खिएती तऽ। ले ले हल्ला चिन्ह हल्ला कर छी। ओ पिंगला काका, पिंगला काका, ई बुढ़वा कतऽ रहि गेलै? ओ पिंगला काका, के छा हो? ओ हम सब चलि एलियै। चलि एलियै? हां, हां। कतऽ लगता? भोज के नौता छलो तोरा घरे तऽ। कतऽ से व्यवस्था करले? ए कोन भोज के बात करै छी तू? हमरा समझ में नहीं आबै। है, है। कोनी सब है के दीपक के हाथे गांव में नौता पठेने छौ बियाह के लिए, तऽ भोज करै छै। दीपक के हाथे? हाँ। ए माथा खराब भऽ गेल तोरा सबके। हमर घर के भोज छै तऽ हम जेबै कि दीपक जेतै? कैले आयल है? ई सब भोज खाइ ले देखियौ, कहने दीपक सबके नौता देलकै जे भोज है, देखियौ तऽ। से हमरा सबके माथा खराब भेलै है। जाले तू नहीं कहबो ताले कोई ककरो नाम के नौता दे दे ककरो घरे। तोरा देखलक कोई काम में बिजी है तऽ उ कहलकै तऽ हम सब मान लिए तब नहीं लियो का। ए, तोहर माथा खराब छ। अखने हम बियाह कऽ केलियै, अखने केना हम भोज रोके नहीं देबै? दिमाग अपनो रखऽ पड़े ने। है, हमर माथा खराब है कि तोहर माथा खराब छौ? तो घुरती बियाह के बरियाती के भोज खिएबे है तै के ला नौता दऽ काल्हि है। तऽ बियाह के काल्हि होबे तऽ काल्हि भोज खेबह? है, तऽ भोज करबै से हम जानबै ने। एलियै, आब हम अपन व्यवस्था करबै तकर बाद ने सबके हम नाता देबै। आब जे हम सब चलि आयल छियै, आब तऽ कुछ ने कुछ खियाबऽ पड़तऽ। हाँ, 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 ई बात तऽ सही बात छौ, कुछ न कुछ तऽ खियाबी पड़त। कुछ नहीं कुछ नहीं, खसी के मांस के तऽ खसी खेबी नहीं। हाँ, ई बात तऽ सही बात है। कथी खसी के मांस? अरे ओ कैला दिने में सपना देखै जा, आँय? हम बियाह में खर्चा हेतै ताहि दुआरे ने बाजा ने डीजे ने गाड़ी ने घोड़ा, ओहने गेलियै सट्टा लऽ कऽ चलि एलियै, आ तोरा हम खसी के मांस खिएबौ? पागल जा। रहि गेलै बात जे चलि गेल छी तऽ कुछ तऽ खा ले। हाँ, ओ बात सही छै। तऽ चल हम दूओ प्राणी खातिर सोयाबीन के तरकारी बनेने छियै, कनि कनि खा ले आ चलि जो। गोली लागि जेतऽ घर में हौ। हम अपना घर में सोयाबीन खेबे नहीं करै छी, आ तोरा घर में सोयाबीन हम खेबऽ। जा खैह अपने। जा बुआ जा, हम सब अपने लागी बनेहनो छियै। चल बेटी चल, ई नहीं खिए तो भोज खसी के मांस छोटकन के दुकान पर से 2 किलो मांस लाबि देबऽ, वही बना के खाब। चल चल। तोरा खुएबै कभी तू सब कथी छी हमरा घर के गोसाई ये जाओ तो छत में कुम्हर छै काकू चिरू के तरकारी बनाओ रुक बौआ कुम्हर तरकारी जा जा कुमर तुए खैया तऽ भाग ने तोरा बनवा दे यौ एगो बात बताबऽ तऽ हाँ, बताबऽ। आबऽ को कायद नहि रहै छौ केला सब एतना दै छौ तऽ हम कहाँ ने कहाँ ने तऽ दीपक भाई केना तू कहने छलह तऽ दीपक के घरे जा ओकर बकरी पटरू जे होइ छै काटा ओ देखा ओतै चोखा करा जा चल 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 नहीं खाइ के चल बेवकूफ सब अरे बा हमर के पते ने पते आ भोज पूरा गांव के लोग नहीं तेरे ई साला पागल है का ये बौओ कहलकै ये जे बोलू मारलक ये दीपक आ अखनी सबके नहि तऽ देना है एना बेइज्जती बात करे है बढ़िया बुझाइया बढ़िया बात तो नहीं है सर कैला एना करे बाते ना बुझ अपना सबके बेइज्जती करे ला चाहैया ताहि खातिर ओना करे है हाँ रुको एकरा हम भेटै छियै तब मजा चिखै छियै हम साहब चलू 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 अपना सब खाओ एकरा संगे चक्कर। साल पिंगला पिंगलाके बहु मरलै हमरे दुख दैके लागी ओकरा से केना ई बियाह कऽ के अयलै हमरा कुछ समझमे नहि आबैया केना छौ दीपक भैया आँय ठीके है एने बेवकूफ बनावे वाला काम करी छ आँय काल्हि ओकरा घरे गेली भोज खाए के लागी पूरे गांव के आदमी सब तऽ कथी कहलकै मालूम छ कथी कहलकै मतलब हम नहीं छी नौता देने सब केकरो से बात के तऽ नौता नहि देतै से कहला सब भऽ जेतै वएह बात कहलकै नहि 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 तऽ बियाह कऽ के एलै तऽ हम नोत देली तऽ भोज खाय लए गेली लोक ओकरा भोज खिबऽ चाही ने बियाह कऽ लेतै आ गाँव समाजके भोज नहि खिएतै टोलके पड़ोसके लोकके भोज नहि खिएतै ओ से तऽ तू सब जनबह ने केला नहि भोज खिएतै पकड़ो ओकरा तो भोज तऽ बोलले अगाड़ी पिछाड़ी तऽ लेबे करबे जब ओ नहीं छल नोत नहीं तऽ तू कैला कहि देलह ए हम कहली जब बियाह कऽ के एलै तऽ भोज सब गोरा करै हइ तऽ ओहो करैत होतै ताहि दुआरे हम नहि देलियै आब जा ने ओकरा पर बैठा बैठाबऽ ने आ भोज लिहा अपन बैठारा साँझ में बैठेबै हँ तऽ जा पूछबै बैठेबै कैला एना केलकै हाँ। ओ तोरा कहने छलो लेकिन भोज के बारे में आ हम कहै चाहे नहि कहै लेकिन हमरा तऽ सोचलियै नहि कि भोज करबे करतै ताहि दुआरे कहि देलियै तू तऽ काल्हि फेंक लेला हमरा मालूम छौ तोरा नहि छलो कुछ मालूम छलो तऽ मालूम कऽ के ताहिके बाद तोरा न्योता दिएके चाही मालूम छौ जो हमर माथा खराब नहि कर ठीक है ठीक ला हम जाइ छौ ला हम ओहि दुआरे कहि देली कि भोज तऽ ओ करबे करतै आब कते बेर तोरा हम सफाइ दियौ जो ने कोइ काम कर ने हमरा ओहने टेंशन है क्या झूठे के ई सब टेंशन दिले है तोरा टेंशन है कि तू दोसर के टेंशन दऽ रहल छी केकरा हम टेंशन देलियै नहि नहि तू करऽ की चाहै छी मानि लिअ हम ओकर से बियाह करली तऽ ओहिमे हमर गलती तू हमर छौड़ाके पिटले है जब कुछो नहि कहलको ताहि पर दोसर बात नहि तू तोहर दोसर तोहर छौड़ा जेना तते भला आदमी छ भला आदमीए छै कि दोसर बात तू सबके जे कहि देलही जे घरे भोज है तऽ एना बेइज्जत हमरा कैला करा रहल छै से कह तऽ बियाह के लगे तऽ भोज नहि देबा तऽ से हम जानबै ने देबै कि नहि देबै कहिया देबै से तऽ हमर हिसाब से हेतै तोहर हिसाब से तऽ नहि हेतै बियाह केलह तू काल्हि आ भोज देबऽ कथी एक साल के बाद बाल बच्चा भऽ जेतौ तब एक साल के बाद देबै कि 2 दिन के बाद देबै से हम जानबै ने रहि गेलै बात तोहर मानसिकता हम बढ़िआँ जकाँ बुझि रहल छी देख हौ तोरो मानसिकता तो कते खराब छ से हम बढ़िआँ जकाँ बुझै छियै बात बुझलह कि नहि हमरा माथा नहि चमकाबऽ नहि तऽ बात ठीक नहि होतऽ ओ कैला ओना करै छै ओहो बात हम बुझै छी पहिले हमर बात बुझ हम जानि बुझि के ओहि लड़की से शादी नहि हँ ओते सफाइ नहि दऽ हमरा लग तू विश्वास तू हमरा पर कैला नहि करै देखो हम ओ बात नहि करऽ चाहै छी हमरा लग सफाइ नहि दऽ बुझलह कि नहि हमरा देखी पढ़ाइ नहि करऽ तू हमरा गलत सोचि रहल छी देख हमरा ए गलत तऽ तू गेला हमरा साथमे गलत हम तोरा पर कथी सोचै छियै सारू नाइनटा तोहर बेटा है से कह तोहर माय होत ओकरा दे हमरा तऽ तखन तऽ बचि मान गेलक छी कि आब हम विवाह कऽ लेली तोरा कतबो कुछो केलासँ कुछ नहि हेतौ रहि गेलै बात ओहि लड़की से हम जाके नहि हमरा लव छै नहि प्रेम छै नहि कुछ छै हम ककरो कहलियै तऽ ककरो मार्फत से हमर ओ विवाह भेल छै बुझली कि नहि आ ओ हमर से बियाह केलकै तऽ ओकर घरके लोक जानतै ने तऽ ओ बात तू अगर घरसँ करती यदि तोरा ओकरा प्रेम छलो हमरा नहि बुझल छलै जे भी छलो से तू बियाह करके अनता ने तोरा दुनियामे कोनो लड़की आरो नहि भेटला आँय अरे आरो के मतलब नहि छै लेकिन सच में दीपक हमरा नहि बुझल छलै तू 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 हमरा लग जा बुझलह कि नहि तोरा सब बात मालूम छ हमरा नहि छलै हमरा ई एते नहि बुझल छलै कि तोरा ओकरा बीचमे सम्बन्ध छलै बुझली कि नहि हम तऽ शादी विवाह कऽ लेलियै तकर बाद हमरा ओ कनिया कहलक हमरा घरमे आबिके जे अहाँके गाममे हम पहिलेसँ आबै छी हमरा गामके बारेमे बुझलियै तब हम कहलियै कैला तब कहलकै दीपकके तऽ हम सब बात बुझि गेलियै देख दीपक जे भी छलौ जे जेना छलौ छलौ आब ओ हमर कनिया छै हमर घरके इज्जत छियै आइके बाद ओकरा बारे में ओ तू उ सोच जेने नहीं हमरा साथे जे धोखा केलकै ने, ओकरा कहियो नहि खुश रह देबै, से बात तू दिमाग में राखि ला। सक। एगो बात तोहू सुन ले, तोरा जे करे कुछो कह ले, तोरा केला से कुछ बिगड़े वाला नहीं छै। तोरा से हमरा मुँह लगेला में तऽ फायदा नहीं ला, साला अपना सम्हारि के राखी नहीं सकल के अखनी आबै हमर घर परिवार पर नजर लगवा। तोरा हम एहने नहीं छोड़बो।